कि एहि वार्ड में कोनो भी जे है से कि राजनीतिक क्षेत्र होय, सामाजिक क्षेत्र होय, संघ संस्था के क्षेत्र होय, सबके अगुआ भेटत अपने के एहि वार्ड में। लेकिन अतेक छोट वार्ड होइत में भी एहिठाम के जे अखन अवस्था छै अपने के एहि वार्ड के, जे विकास निर्माण के काज करीब करीब स्मार्ट वार्ड के नाम पर पहले ही सब चीज भ चुकल छै, है ना। आप मात्र मरम्मत कर के छै, जे काज अखन के वर्तमान जे वार्ड अध्यक्ष जे छै से एकटा मरम्मत तक नहीं क सकै छै, एकटा वार्ड के सर सफाई तक नहीं क सकै छै। आदरणीय दर्शक दिन, आइ जे हम दृश्य देखायब अपने सब आश्चर्यचकित हैब, अपने सब अनमोल में पड़ब, अपने सब देखबै तऽ बुझबै। आ जाहिठाम उपस्थित छी तऽ जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 5 के माली टोल, जे खास कऽ कऽ कही तऽ जनप्रतिनिधि तऽ अपना हिसाबसँ, मुदा पैघ पैघ लोकके घर एही टोलमे। मित्र, हम एकटा बात कहब, हम किनको नाम नहीं लेबऽ चाहब, मुदा पैघ पैघ जे लोक सब छथिन अथवा ओ जनप्रतिनिधि कही, चाहे राजनीतिक कर्मी कही, चाहे समाज के लोग कही एही वार्ड में, मुदा अपने सबके दृश्य देखाबऽ चाहब जे ई फोहर देखबै, देख रहल छी बड़का बड़का बिल्डिंग छै आ नाइटा के ई गली छै। एहि गली में अपने सब देखियौ जे ई फोहर रहतै तऽ एहि बाटे लोक कोना चलतै। अपना सबके मैथिली में एकटा कहावत छै जे ऊँट के मुँह में चिड़ा के फोड़ा। जी वास्तव में जनकपुर नगरपालिका में जइयो तऽ कहै छै ट्रैक्टर सब दिन निकलै छै, मुदा ई फोहर ई कचरा के व्यवस्थापन के करतै? तऽ एहि सबके सम्बन्धमे खास कऽ कऽ हमसब एहिठामके समाज अथवा एहिठामके कही जे प्रत्याशी यानी कि हारल प्रतिनिधि छथि हमरा सबके बीचमे, तऽ सबसँ पहिने सर स्वागत है अपने के। धन्यवाद मनीष जी। शुभ नाम की भेलै अपन? हमर नाम राजकुमार शाह भेल। कोन पार्टी से बिलम्ब करै छी अपन? हम नेपाल कम्युनिस्ट पार्टी एकीकृत समाजवादी पार्टी के जिला कमेटी सदस्य छी और नगर कमेटी सचिव सेहो छी और विगत 79 साल के चुनाव में एहि वार्ड से वार्ड अध्यक्ष पद में उम्मीदवारी सेहो देले रहली है। किछु मत से हम पराजित भेलियै। खास के कही तऽ अपने वार्ड में चुनाव लड़ल रहियै, तकरा बाद में किछु मत से अपने पराजित भेलियै। एहि वार्ड में कते मतदाता छै? एहि वार्ड में अपने के 1900 से लऽ के 2000 के आसपास में मतदाता छै जमा। आ कते वोट लायल रही अपने? अब निश्चित रूप से वोट एहिठाम जे है से कि चुनाव जीतऽ वाला उम्मीदवार अपने के 250 से 275, 250-60 मत में जीतल रहे है ना। हमरा मत अपने के 1 से 12-15 के आसपास में आयल रहे जे है से के। आ खास के कतौ ने कतौ एकटा अपने जनप्रतिनिधि एहिठाम जे अपने संचारकर्मी सबके बजेने छी अथवा ई रिपोर्टिंग करऽ आयल छी हम, तऽ खास समस्या की छै एहि टोल के? समस्या ई छै, वास्तव में कहब तऽ ई जनकपुर धाम वास्तव में 5 नंबर वार्ड जे छै अपने के से सबसँ पुरान बस्ती, जानकी मंदिर से जस्ट सटल बस्ती है। और निश्चित रूप से अपने ही कहलिए कि एहि वार्ड में कोनो भी जे है से कि राजनीतिक क्षेत्र होय, सामाजिक क्षेत्र होय, संघ संस्था के क्षेत्र होय, सबके अगुआ भेटत अपने के एहि वार्ड में। लेकिन अतेक छोट वार्ड होइत में भी एहिठाम के जे अखन अवस्था छै अपने के एहि वार्ड के, जे विकास निर्माण के काज करीब करीब स्मार्ट वार्ड के नाम पर पहले ही सब चीज भ चुकल छै, है ना। आप मात्र मरम्मत कर के छै, जे काज अखन के वर्तमान जे वार्ड अध्यक्ष जे छै से एकटा मरम्मत तक नहि कऽ सकै छै, एकटा वार्ड के सर सफाई तक नहि कऽ सकै छै। अपने के सामने के बात है, एहिठाम जे हमसब कचरा के ढेर के आगा में बैसल छी, ई कचरा के ढेर अपने के 10 दिन से लागल छै। जे 10 दिन से लागल है। 10 दिन से लागल है। पटक पटक ड्राइवर के और स्वीपर के और वार्ड अध्यक्ष जी के कहल गेल छै कि कचरा साफ अपनहु तऽ एगो अपनहु तऽ एकटा राजनीति करै छियै, अध्यक्ष जी से भेटलियै कि नहि? जी जी, अध्यक्ष जी से भेटलियै, अध्यक्ष जी से भेटलियै। भेटला के बाद में एक दिन गाड़ी एलै, गाड़ी एलै, गाड़ी के वाला के जे कहलियै कि टोटल कचरा उठा करके ल जाओ कहि करके, ओहिठाम एकटा अन्य किस्म के एगो बोरा में कचरा धयल रहे, ओहो नहीं उठलके, आ तकर बाद में इहो कचरा नहीं उठलके, ताहिके चलते ओकरा कहलियै कि अहाँ कचरा उठाबै ले तऽ कचरा उठा के जाओ, खाली गाड़ी लऽ के अहाँ के लगी जा रहल छी, अहाँके कचरा उठाबऽ पड़तै। तखन वार्ड अध्यक्ष जी के अपने संपर्क केलिए कि नहीं? तखन संपर्क केलिए, लेकिन वार्ड अध्यक्ष जी के संपर्क नहीं भेलै। अगर अपने के ड्राइवर जैसे कि कचरा नहीं उठा करके गाड़ी लऽ के चलि गेलै, ताहिके कारण हमसब आवेश में किछु बातो कहलिए कि अहाँके काज है, अहाँ स्वीपर छियै, अहाँ कचरा उठा नगर पालिका के कर्मचारी छियै, नेपाल सरकार के सफाई के गाड़ी छै, तऽ अहाँके काज छै ई कचरा उठाबे के, कहियो 10 दिन पर अबै छै, कहियो 12 दिन पर अबै छियै, तऽ ई तऽ उचित बात नहि भेलै। लेकिन नगर पालिका तऽ एक एक ट्रैक्टर दऽ देने छै वार्ड में, कहने छै जे प्रत्येक दिन नहीं तऽ 2 दिन 3 दिन पर फोहर सफा करियौ फोहर के, लेकिन ई अहाँ जे कहै छियै 10 दिन से गाड़ी नहि आयल छै, तऽ एहिमे ककर दोषी छै? ई हम ही नहीं कहै छियै, एहिठाम के समाज के जे कहल जतै तखने अहाँ के सामने में ई पेठिया बाजार जाय वाला रास्ता छै, ठीक छै? एहिठाम अपने जते आदमी के देखले हेबै जाइत तऽ अबिते एहिठाम नाक पर हाथ धऽ के जाय के अवस्था भेल छै। एहिठाम हैजा फैले वाला अवस्था छै, जे अपने के कैमरा कहि रहल है, हम तऽ बाद में कहब, लेकिन अखन पहिले अहाँ के कैमरा कहि रहल है, अहाँ स्वयं अपना आँखि से देख रहल छियै। हम ई बात नहीं कहलियै, मानू आब पहिने तऽ नगर पालिका ट्रैक्टर नहीं देने रहलै प्रत्येक वार्ड में, तऽ समस्या छलैया, कहियो बहाना लगा दै छलै जनप्रतिनिधि सब जे हमरा लग ट्रैक्टर नहीं है, हमरा लग सफाई कर्मचारी नहीं है, मुदा आब तऽ प्रत्येक वार्ड में ट्रैक्टर के व्यवस्था कऽ देलकै, 2-4 टा कर्मचारी देने है प्रत्येक वार्ड में, हमरा बुझाइ 2-2 टा कर्मचारी देने है, तैयो ई नगर पालिका के जे कर्मचारी सब बदमाशी करी कोनो ने कोनो हिसाबसँ, अहूँ एगो जनप्रतिनिधि छलियै, की कहऽ चाहब? निश्चित रूप से एहि वार्ड में अपने के ऐसे विगत के जे वार्ड अध्यक्ष रहे अपने के मनोज कुमार शाह जी। एकटा टीपर किनल गेल छै एहि वार्ड में जी। लेकिन दुर्भाग्य के बात छै कि टीपर किनला के बावजूद भी जे सफाई होबे के चाही, जे अपने के नजर के सामने में है, सफाई नहीं भऽ रहल ओ छै। टीपर कतऽ है? ओ टीपर वार्डे में छै, वार्डे में छै, लेकिन सफाई समय पर नहीं होइ छै। कभियो जे है से कि 4 दिन 5 दिन परीक्षा होइ छै तऽ अबै छै, नहीं इच्छा होइ छै नहीं अबै छै। जे बात हम नहि, अहाँके सम्पूर्ण वार्डवासी कहत। एहि वार्ड के किछु बात सब अपने के जानकारी करा देब। आइ अपने जरूर। पत्रकार जी, जी, जरूर। अपने के देश के कहै छै जे है से कि चौथो चौथो अंग। अंग छै पत्रकार, जी। है ना? हाँ जी। आइ हम अपने के एगो बात जानकारी करबै छी ई कि जे आइ स्मार्ट वार्ड के जे बात रहै, तऽ ई स्मार्ट वार्ड में कोनो काज भेलै कि नहि? निश्चित रूप से स्मार्ट वार्ड में किछु काज भेलै, नहि भेलै तेहन बात नहि छै। जेना आइ कथी सब? आइ आइ स्मार्टे वार्ड के देन है जे अपने सड़क के जे ब्लॉक देख रहल छियै से विगते के वार्ड अध्यक्ष के जैसे के करैले छै, जेकरा समय में स्मार्ट वार्ड रहे। जी। ई अपने के जते देख रहल छी, अपने महावीर मंदिर के जस्ट बगल में जानकी मंदिर तक के जे नया पिचिंग देख रहल छी अपने, वो स्मार्टे वार्ड के पाला में भेलै। अखन वर्तमान वार्ड अध्यक्ष के पाला में विकास निर्माण के एको एहन काजे नहि भेलैया। एकटा मात्र वही अपने के ऑफिस जे है से कि स्वास्थ्य संस्था बनाबे जे स्वास्थ्य जे है से चौकी जी के टाइप के जे अपन निर्माण भेलैया जी। से मात्र एहि वार्ड अध्यक्ष के पाला में भेलैया। नहीं तऽ एहि वार्ड अध्यक्ष के पाला में एकटा सफाई नहीं होइ छै तऽ निर्माण के तऽ बाते छोड़ि आ दिअ। वार्ड अध्यक्ष जी के अपने सब जेना अपने ठीक छै, अपने नहीं जीतलियै, ओ तऽ अपना जगह के बात छै, जनता अपने के नहीं रुचल। वार्ड अध्यक्ष जी जीतला, वार्ड अध्यक्ष जी से अपने सब भेटै छी अथवा एहिठाम के जनता जे भेटी है तऽ की कहै छथिन खास? अब वार्ड अध्यक्ष जी के बात अयली है तऽ हमरा बुझाइए एहि वार्ड में एहि रोड में हमर घर भेला के कारण से, और हमरा बुझाइए कि उनकर प्रतिद्वंदी में चुनाव लड़ला के कारण से आइ हमरा साथे दुश्मनी साधल जा रहल है। आइ एकटा चीज देख लिअ, जी। भरि वार्ड में किछु ने किछु 2-3 दिन पर गाड़ी जाइ छै, लेकिन एहि रोड में हमर घर भेला के कारण से, हमर प्रतिद्वंदी में चुनाव लड़ल रहे तेकर रिसीवी के कारण से आइ 10 दिन से ई कचरा नहीं उठल छै। जँ ई कचरा उठाबे के लागी वार्ड अध्यक्ष के ड्राइवर के वजह से गाड़ी के जब ड्राइवर के रोकल गेलै कि तऽ कचरा उठा के जो, तऽ झूठा ओ बहाना लगबै छै कि हमरा बात कहलक, हमरा गाड़ी पड़लक कहि करके ओ झूठ फरेब लगा करके आइ के दिन में एकटा सफाई के लागी जँ वार्ड अध्यक्ष के कहल जाइ छै तऽ हमरा नाम पर या चिट्ठी काटि देले है कि अहाँके पर निवेदन पड़ल है जे है से कि अहाँ वार्ड कार्यालय में हाजिर हो कह करके आइए हमरा ई चिट्ठी भेटल है अपने के चिट्ठी सेहो सार्वजनिक की ई वार्ड कथी के लागी चिट्ठी कटल के अपने के कि हमरा ई अहाँ हमर ड्राइवर के जे है कि कैला कहली कचरा उठाबऽ के लगे अहाँ हमरा के लगे नहीं कहली कचरा उठाबऽ के लगे जे हमरा साथे चिट्ठी काटल गेल तऽ ई हमरा साथे पूर्वाग्रही मात्र है उनका साथे चुनाव लड़ रहे कारण से आइ तक पूर्वाग्रह शायद रहल है एहि वार्ड के किछु कमी कमजोरी हम अपने के बताउ जरूर। पत्रकार जी अपने छी अपने से लुकबै तऽ नहि हेतै जी, जरूर। एहि वार्ड में जहिया अपने के स्मार्ट वार्ड के बात रहे जहिया ऐसे पूर्व अध्यक्ष मनोज शाह रहे जी। ओहि समय में अपने के 5 लाख रुपया छुटिया करके गैस चूल्हा किना करके आइ 5 4 3 4 साल से बेसी भऽ गेलै अपने के 2 साल से एकरो कार्यकाल जा रहलै 2.5 साल जी। और उनकर कार्यकाल के 1.5 साल पहले जे गैस चूल्हा किना के रखलकै जे अखनो नगर पालिका में सड़ि रहल छै कि उ सड़क के लागी किनाइल छै कि जनता के बटाई के लागी किनाइल छै हमर क्वेश्चन ई जी। दोसर नंबर हम ई कह लागी चाहब एहि वार्ड के लागी जे डस्टबिन अबै छै दूध अबै छै जी। गरीब आदमी के लागी कपड़ा अबै छै जी। अखनो हम नामे कीट के कहब हम तऽ कहबै एहिठाम के स्थानीय जे है से कि निकाय के पदाधिकारी जी सबके जी। अखनियो वार्ड सदस्य राजा भगत नाम के लोग व्यक्ति छै एहिठाम जनकपुर 5 नंबर वार्ड के वार्ड सदस्य अखनो उनकर घर के ताला तोड़ू सारा सामान उनका घर में डस्टबिन से लकर के आ जे है से कि जनता के बांटे वाला है के जे है से कि चटैया से लकर के साड़ी से लकर कपड़ा सब सब वार्ड सदस्य के वार्ड सदस्य के घर में राखल हम छै। कहै छियै एकटा जनप्रतिनिधि चाहे वार्ड सदस्य होइ चाहे वार्ड अध्यक्ष जनता के बांटऽ वाला काज जनता के बांटऽ वाला सामग्री कोई व्यक्ति अथवा अध्यक्ष जी होइ चाहे सदस्य जी होइ ओ अपना घरमे जँ रखै छथिन तऽ कोनो हिसाबसँ आ ओ एकटा अन्याय भऽ रहल छै जनताके साथ आरो की कहब? हम अहाँ के माध्यम से कह लगे चाहबे प्रशासन के निकाय के जी। अखनियो वार्ड सदस्य राजा भगत के घर में चेक कयल जाय अखनो वार्ड कार्यालय के करीब करीब सौ से बेसी डस्टबिन जे डस्टबिन वार्डवासी के नहीं भेटे के कारण से वार्डवासी रोड पर फेंके पर मजबूर छै लेकिन अखनो डस्टबिन से छै, डस्टबिन वार्ड सदस्य के घर में राखल छै अखनो अखन हमरा साथे चलू ओ ताला खोलू अखनो 200 से बेसी डस्टबिन ओहि घर में भेटत अहाँके अखनो अब जे साड़ी कपड़ा दुनिया जहान आके ओ जा सके चलू ओहि घर में हमसब अहू विषय पर एक दिन ओहि राजा भगत जी के संपर्क कऽ कऽ एहि विषय पर सेहो बातचीत करब आइ से किछु दिन पहिले जी। एक मिनट एने आबि एने आबि एने आबि आइ से किछु दिन पहिले अहाँके जे है से कि रहीम पथ में अहिना ढक्कन टूटल रहे जी। जँ राष्ट्रीय आवाज मीडिया के बजा करके आ तकर बाद में कहल गेलै तऽ अहाँके ओ जे है से कि करीब करीब सालों भर से ओ ढक्कन फूटल रहे जी। ओ जैसे लगैत नहीं रहे लेकिन अहिना विरोध कैला के बाद में तऽ की जनता के इएह काज छै जी। कि वार्ड अध्यक्ष के विरोध करती तभिए विकास के काज हेतै आ जँ अगर विरोध करल जाइ छै तऽ आम नागरिक के जे है से कि चिट्ठी काटल जाइ छै ई रवैया छै ई वार्ड के अध्यक्ष के आ ई रवैया छै एक ठाम के कर्मचारी के स्वीपर के कर्मचारी के। जी आदरणीय दर्शक दिन एकटा बात हम आरो पूछब राजकुमार जी कहू। जे अपने खास कऽ कऽ स्मार्ट वार्ड के बात केलिए आ कहलिए जे स्मार्ट वार्ड में किछु काज भेलिए तहन अहाँके बीचेमे हम रोकि देने छलियै स्मार्ट वार्ड में पूर्व अध्यक्ष जी के पाला में की सब भेल रहै निश्चित रूप से स्मार्ट वार्ड में पूर्व अध्यक्ष जी के पाला में अपने के जे जानकी मंदिर महावीर मंदिर से लऽ करके जानकी मंदिर तक के जे पिचिंग देख रहल छियै जी। से स्मार्ट वार्ड के पाला में ही भेल रहे अखन जे रोड में अहाँ खड़ा छी ओहि रोड में जे ब्लॉक लागल देख रहल छियै ओहि स्मार्ट वार्ड के पाला में ही अगले वार्ड अध्यक्ष के पाला में भेल रहे तकर बाद में अहाँ जते घर में देख रहल छी केसरिया कलर के रंग जी। नगर पालिका से देल गेल रंग प्रत्येक वार्ड के सब घर एक एक कलर के होई कही करके वह स्मार्ट वार्ड के पाला में देल देल गेल रहे और विगत के अध्यक्ष कम से कम स्मार्ट वार्ड के साथे साथे वार्ड में सर सफाई सारा चीज के व्यवस्थित रखैत रहे और नीक करे ई वर्तमान जे वार्ड अध्यक्ष छै से एकटा सफाई तक नहीं कऽ सकैया जँ अगर अहाँ कंप्लेन लऽ कऽ जइयौ तऽ ओ ठाढ़े तानाशाह जैसन कहै छै कि वार्ड अध्यक्ष हम छी अहाँके छी हमरा जे मनमे हेतै करबै जे मनमे हेतै नहि करतै तेहन ढङ्गके रवैया छै और ज्यादा बजबै तऽ अहिना जेना हमरा पर चिट्ठी काटि देलकै तहिना या तऽ अहाँ नर्कमे रहू आ नर्कके अगर विरोध करबै कि सर सफाई नहि भऽ रहल छै सर सफाई कराउ कहि करके तो झूठा अभियोग लगा करके अहाँके जे है से कि हम चिट्ठी कहै काटि छियै हम कहै छियै नगरपालिका के कर्मचारी छै सुपर छै ओकर काज छै साफ करऽ मुदा ओहि पर चिट्ठी कटाइ तऽ इहो तऽ एकटा जनप्रतिनिधिके लाचारीपन कतहु ने कतहु छै आ एक गोटाके हम आरो देख रहल छियै उनको से हम बातचीत करब हाँ उनको से हम बातचीत माओवादी के- करब माओवादी के मुस्ताक जी। हाँ, उनको से हम बातचीत करब मुदा राजकुमार जी अंतिम में अपने की कह चाहबै हम ई कहऽ लागी चाहबै कि हमर सबके 5 नंबर वार्ड बहुत छोट वार्ड है ना घना बस्ती में जानकी मंदिर के जस्ट बगल में ई रास्ता में पर्यटक के सेहो आवागमन होइ छै। कम से कम नहीं किछु तऽ एहि वार्ड में समय पर सफाई और मरम्मत दूगो चीज के सुधार होबऽ के चाही, है ना? जे विगत में होइ छलै, विगत में होइत रहलै है, जे अखन किछु दिन से जे नहीं भऽ रहल है से सफाई और मरम्मत पर कनी विशेष ध्यान देबऽ के चाही वर्तमान अध्यक्ष जी के। हम अखनो आग्रह करबै, लोग जँ अगर कोनो काज के लगी केलै तऽ अध्यक्ष जी के ई बुझऽ पड़लै कि हमरा सब जनता वोट देले है, हम सबके अध्यक्ष छी। सबके हुनका ई नहीं अध्यक्ष बुझऽ पड़लै जी। कि हम अपने पार्टी से जीतल छी तऽ हम अपने पार्टी जी। के लोग के अध्यक्ष छी, से उनका दिमाग में नहीं आबऽ पड़लै जी। और वार्ड के जे जे सर सफाई और मरम्मत के जे काज जे समय पर होबऽ पड़लै, जे हमर स्मार्ट सबके इएह वार्ड के मांग है। कल्पना केने रहे लाल किशोर साहब। लाल किशोर जी लगायत पूर्व अध्यक्ष जी मनोज मनोज कुमार जी, साहब। लगायत जे लोक सब कल्पना केने रहे, हम एहिसँ पहिनहु कहि देने छलियै जे एहिठाम विभिन्न राजनीति करऽवला लोक सबके घर छनि, हम नाम किनको नहि लेब, लेकिन जनकपुरके जे एकटा कोनो ने कोनो हिसाबसँ बड़का बड़का हस्ती सबके एहिठाम घर छै आ ताहि वार्डके ई दुर्दशा छै तऽ की कहबै, एहिना छै। आ तहिना हमसब जनप्रतिनिधिके समस्या जे जनताके समस्या होइ छै ओ जनप्रतिनिधि लेल हम राखला जरूर प्रयास करब। आ हमरा सबके बीचमे छथि एगोटा आरो, तऽ सबसँ पहिने स्वागत है सर अहाँके। नमस्कार मनोज जी, हाँ। हमर नाम मोहम्मद मुश्ताक भेलै, वार्ड नंबर 5 में घर भेलै। आ कोन पार्टी से बिलोंग? माओवादी केंद्र से वार्ड इंचार्ज छी 5 नंबर के। जी। आब जते की छै मुश्ताक जी ई समस्या सब की छै? समस्या तऽ अहाँके सामने में सब चीज है। ई जते जे पूर्व अध्यक्ष के ही बना ले, जी। अभी जे अध्यक्ष जे अभी छै ओकर कोनो काम नहि छै। सीसी कैमरा के जहाँ तक के बात है तो आज तक के सीसी कैमरा पूरा वार्ड नंबर 5 में लगे के बात रहे, मात्र 3 जगह मात्र सीसी कैमरा लागल है। सीसी कैमरा 3 कतऽ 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 लागल एगो छै सीसी सोनपी कैमरा? हलवाई के घर में लागल है जी। एगो वार्ड कार्यालय में लागल है जी। एगो परमिला के घर में लागल है, ओहि के अलावा 5 नंबर में न है। कते कते कैमरा आयल रहे एहिठाम? पूरे वार्ड नंबर 5 में 1 करोड़। देखियो देखियो सीसी कैमरा देखियो, वहाँ देखियो केना लागल छै, केलका कैमरा घुमाउ तऽ देखियो देखियो ओ कथी देखबै छै, आम के गाछी देखबै। देखियो देखियो 5 नंबर वार्ड के सीसी कैमरा केना लागल छै, देखियो देखियो ओ आम के गाछी देखाबे लगी, चोर के नहीं देखाबे लगी है। देखियो पर्सनली होते तो वह कल इसी 1,32,000 रुपया आयल रहे। 1,32,000 में कोन काम भेलिए नहीं भेलिए जे कोनो हमरा सबके जे प्रतिनिधि चुनचाल हमरा सबके जानकारी न है, सर्वदलीय बैठारो नहीं भेलै जी। आ की भेली नहीं भेली। आब ओ जेना सदस्य सब कुछ ओकर विरोध में रहे आ सदस्य सब विरोधी के माली टोल में मीटिंग बैठेबै, कोई अथी लॉज में बैठेबै, जी। ओहिके बाद ओकरा सबके की समझौता नहीं भेलै, फेर एकीकरण भऽ गेलै, मिला पत्र भऽ गेलै, ओ पैसा कतऽ गेलै नहीं गेलै हमरा सबके जानकारी न। इतने कसम जी। आदरणीय दर्शक दिन विनोद जी, विनोद जी। बहुत विनोद रास जी के दियौ। बातचीत करबाक अछि आरो करबाक अछि जनता के समस्या। हमसब सबसँ पहिने आदरणीय दर्शक लोकनि मिथिला जागरण ऑनलाइन टीवी एकटा अथक प्रयास करैत रहैए जे जनता के जे समस्या होइ छै, जनप्रतिनिधि कतऽ की कऽ रहल छै, ओहि सब चीजके हमसब खोजी नीति करै छी। एगोटा स्थानीयवासी हमरा सबके बीचमे छथि। सर स्वागत है। धन्यवाद पत्रकार महोदय जी। शुभ नाम की भेल? हमर नाम भेल विनोद प्रसाद शाह। विनोद जी की सब करै छी? अपन दोकानदारी हो रहल है। ई वार्ड कोनो नंबर कोनो सात। कोनो कोनो राजनीतिक दल से आबद्ध? राजनीतिक तऽ जनकपुर नेपाल में तऽ सब एक न एक कोनो पार्टी से ज्वाइंटे रहे जी। लेकिन हम ई कहै ला चाहै छी, ई देखबे करै छी साफ सफाई के मामला में आ रहलै करोड़ों के बजट अभी है, सब चीज पुराने है। जितने भी काज देखे छी विगते के काज है। अभी के जे 1 करोड़ रुपया के बजट है, आयु वार्ड अध्यक्ष जी सब की करिए, सदस्य जी सब की करिए से उहे सब जाने, समाज में पारदर्शिता। आदरणीय दर्शक जी, वास्तव में अपने देखलिए जै वार्ड में हम सब उपस्थित छी ओकरा कही तऽ एकटा स्मार्ट वार्ड के देबऽ के कल्पना रहे, किछु काजो भेलै। पूर्व अध्यक्ष जी कला बेचारा अखन दुनियामे ओ नहि छथि, मुदा ओकरासँ जे किछु सकला बहुत रास काज केलखिन। और अखन के जे वार्ड अध्यक्ष छी, जनता के जनप्रतिनिधि के जे काज छै जे एहिठाम के स्थानीय के आ स्थानीय के उपराग छै जे ओ नहि किछु केला। हम ई कहब जे आखिर जे कल्पना भेल छलियै ओकरा कमसँ कम वार्ड अध्यक्ष जी एहि बातके मद्देनजर करैत, किया तऽ जनताके प्रतिनिधि छै तू, जनताके जीतल लोक छै तू। मानू आइ ओ किनको से, जेना राजकुमार जी कहला जे उनकर प्रतिद्वंदी रहिए, भऽ सके है दोसर ठाम गाड़ी भेजे है, हमरा लग गाड़ी नहीं। हम कहै छियै एहि देशमे सबके अधिकार छै, एहि देशमे सबके अधिकार छै, सब अपना अपना हिसाबसँ पार्टीसँ होइ चाहे व्यक्तिगत होइ चुनाव लड़ि सकैए। मुदा जे एकटा भाषा छै जे जीता ओही सिकन्दर, तऽ ओ जनप्रतिनिधि बनल छथिन आओर जीतल छथिन तऽ ओ सबके मालिक छथिन। हम एतबे एकटा चीज आग्रह सेहो करऽ चाहब आ वार्ड अध्यक्ष जीसँ जे एहि बातपर ओ कतहु ने कतहु मद्देनजर आइ ओ वार्डमे 5 बरिस रहथिन, तकरा बाद फेर पुस्ता चेंज हेतै, काल्हिके दिनमे ओ अयथिन तऽ हुनका लोक ओहि रूपसँ नहि देखतै, किया हुनकर काजमे कमजोरी रहतै, ताहि वास्ते। तऽ आदरणीय दर्शक दिन हम कोनो जनप्रतिनिधिसँ ई आग्रह जरूर करब जे अपने सब एहन काज करी जेना मनोज जी काज केने छथिन, आइ नहियो छथिन एहि दुनियामे तऽ हुनकर नाम चलि रहल छै जे आइ स्मार्ट वार्डके निर्माण केने छथिन। काम जे कमी बेसी भेलै भेलै। एकटा बात आरो एलै जे वार्ड सदस्यके घरमे डस्टबिन इत्यादि चीज सब राखल छै। हम जनकपुर उप महानगरपालिकासँ आग्रह करऽ चाहब, जनकपुर उप महानगरपालिकासँ आग्रह करऽ चाहब, एहिठामके मेयर साहबसँ आग्रह करऽ चाहब जे एहि विषयपर हमहूँ एक बेर मेयर साहबसँ भेटऽके आओर बुझऽके प्रयास करब। मुदा हम विभिन्न वार्डमे विभिन्न विषयपर बातचीत करऽके लेल अहिना उपस्थित होइत रहब। अजुका अंकमे एतबे। कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल जाइत जाइत एतबे कहब जे जे ई नमूना वार्ड के कही तऽ स्मार्ट वार्ड के जे कल्पना भेल छै से कम से कम भगवान जानकी जी हुनका सतबुद्धि देत जे एहिमे ओ काज करऽमे सफल होइत आ जनता के मन जीतऽमे सफल होइत। कियाकि अखनो 2.5 साल बाकी छै तऽ कतहु ने कतहु एहि बात पर ओ सोचैत। कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर।